ये भौजी बाप रे बाप गोर लागै छी। हाँ, हमरा की अहाँ गोर लागत गला मिलब आय? आ ये ये अकेले एलिए ग, गोरो लागै तऽ वएह बात आ गलो मिले तऽ एगो वएह बात बात। अहाँके कहू? कहू ना। अहाँ जे या, भोज के बैठू, बेरी में बैठू। कुम्हर जे रोपलिए है तऽ अहाँ की बुझै छियै कि हमर घर के आदमी सब फ्री है अहाँके खातिर? आँय? ये एके दिन में छौरा उ बो बो भोज आ से भौज जे कहले ओकरा से राखि देलकै। अरे बुझलियै बहुत भोज भाभी? होइए से भोज नहि होइए। कहलहुँ कि ना बाबू के फुर्सत है ने माय के फुर्सत है, आ हमर घर वाला के तऽ जानते छियै अहाँ। आँय? तऽ आब कथी करबै? एके दिन के समय में हम कत कत दुनू प्राणी ओनहर उ बुढ़वा ओरिया ओनहर हम ओरिया ओरियाबे तोड़ेबे तऽ हम परेशान छी, हम अहाँ तरकारी फोन बेचऽ जाइ छी। केलियै आ हम सब कुछ छोड़ छाड़ के चलि एलियै। तऽ कथी करबै? एक दिन में होय नहि तऽ सख्ते होय। आब कथी करबै जब कनिया के आ बौआ के मोने छलै तऽ हम कहलियै नया बियाह है अच्छा अपन कोइ ठीक है, हमरा घुमा दिअ ना। चुनालाल बुआ सब कतऽ छै? हौ या ओतऽ है चुनालाल हमरा बौआ। घुमाउ ना चलू ना पूरा। पंडाल ने हौ या देखियौ। मामी ये मामी जी। हाय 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 कि ये कलकतिया मामी जा। देखी तऽ यार तोरा लाज नहि होय हो मामी एक मातर पर हाल समाचार चुम्मा लेते सामने में जे हमरा चुम्मा चाटी आहा, करबै, मैं तऽ गे। घरवाली की कहतै कि मामी लऽ के फसल छै। हमर मामी। घर वाली वहाँ नहीं ये ये क्या ला कुर्सी पर बैठ। झाँपिए ना। अरे बड़ सुंदर घर वाली है, बड्ड नीक, बाप रे। आ कनी बढ़िया से दुआ आशीर्वाद देबै, नजर लगा के नहि जेबै, नजर उतारबै कनका भाभी। बाप मिर्चैया वाली नहीं तब हम नजर लगावे लाली के आशीर्वाद देवे लाली बेटा हाँ, तऽ पुतोह कनका के। नीके मामी। से देबै। की? कहला हमरा बहू के त मुंह देख लेलिए। हाँ। मुंह देखाय झट से निकाल दियो 500 रुपया लाओ। अरे शादी में नहीं एलिए, इन्फेक्शन में एलिए है, तऽ पाइ तऽ आइ ने कल देबे करबै, कोनो हम जा रहल छी। मारे भाई। आँय, आ हमरा पास ओना ओ खुला पैसा नहीं है। खुला नहीं है? नहीं। अच्छा लाओ ना, अखन से लऽ के साँझ तक तऽ जरूरे खुला भऽ जेतै, लाओ। अरे हम अपने खुला करा राव लेबै तू बुआ। पैसा के कते जो अथी छ राव, कते अथी कर छै घिनमा घिनी वाला काज। मैं आँय? तैयार केलिए एहि मुर्दा हाँ सब। भात चढ़ल है। अरे, हमरा कतऽ घुमाउ। तोरा हम आइ, देखा आइ, दै नीचे वाली, आबू। आ आ आ पंडाल देखी देख। गे दाइ, गे दाइ। देखी। यहाँ पंडाल छै। हाँ। बड्ड नीक है। ये पंडाल हम सब सजेलिए बड्ड है। नाच करबै। हाँ ये भाभी यहाँ खोल खोल के नाच करब या ये खोल खोल के नाच करब खोल ये। के नाच करबै। हाँ। लोक सब की कहतै? लोग सब की कहतै? करे वाला करते रहतै, नाचे वाला नाचते रहतै। हाँ। आइ राव छौरा तू जे ढूंढ ढूंढ जे नाचे छी से तोरा ससुराल से कहाँ कोई एलो गरा? ससुराल से? हाँ। गे में हम अपना सासुर तऽ फोन केलिए। हाँ। हम सरोजनी के सबटा बात कहलिए तऽ कहलकै सरोजनी जी से सब गोटा आबि रहल छी। आँय, हमर ससुर एतै, सार एतै, साउस एतै, ए, सरोजनी एतै, साइर एतै, सब एतै हमरा सासुर से। देखै छी अब एतौ कि नहि एतौ कि गपे मारबे। ए। भीख मांगा के बेटी हौ। अरे कोई बात नहीं, अब गे, तऽ बियाह भऽ गेलै, एक तऽ भीख पिकअप मांगा सामान आदमी लऽ के कोना? हमरा सासुर से आबि रहल हन, तू चिंता हाँ, किया करै छी? अइबे देख करबै। लेबौ। रे बौआ, कथी कथी तोरा सासुर से ई कनिया के बनेतो। माछ आनि लेला? हाँ, आनल। जमे गे। हाँ। जे माछ आनि लेलको बाबू। अच्छा कोई बात नहीं, ला ना। आ ये यहाँ कते खाने लगा देलिए ये? तऽ मार्केट में भीड़ रहै छै तऽ की मार्केट में भीड़ रहै छै। तुरंत घर से जाइ छै। बाहर आइए नहीं तऽ कर। चल बहु पता उन्हर जल्दी भाग चल, जाए। हे, चल जल्दी उन्हर। चल, छन मन कऽ दी। ई मिर्चा छन मन वाली कऽ के आदत नहीं गेलै, सब दिन के रहिए गेलै, घर वाला के मामी। तऽ कुंतो नहीं गुदा नहीं। ये ना सुन, आ गुज गुज वाला गदा पर बैस। अरे गुज गुज वाला की हम तोरा गोदी में बैठ? हाँ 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 हाँ, हमरा गोदी में नहीं ना फंसी नहीं देबै हम तऽ। आइ अरे अच्छा रिसेप्शन ना है। हक देबी तऽ कनिया साफ कऽ देतौ। गए आइ रिसेप्शन में के दिन में हम हो गेला जाओ। आइ आइ तऽ ओनाहितो हम एकदम एते खुश छी, एते खुश छी कि कतेक सर कुटुम्ब सब एतै अरे हमरा कोना ओतऽ, नहि खुश कतेक रहबी? गिफ्ट मिलतै एते हमरा। सुंदर के कनिया मिलल आँय। तऽ खुश नहि रहबी तऽ कथी रहबी, दुखी रहबे? आँय? आइयो मामी, आँय। 500 रुपया निकालि के दऽ दी ने झट से, मुँह क्या क्या बेर देख लेलियै कतऽ रुपया। बुझक, पैसा खुदरा हमरा कराबे दे, तकर बाद 500 की 1000 रुपया दऽ देबो। दऽ दिअ ने मामी जी। अरे कनिया अहाँ किया मांगै छियै? अहाँके तऽ हम अपना खुशी से देब। मामी है दिलदार आदमी। हाँ। देतै, से देतै। हमरा दिल में बुझियौ एते बड़का हमर दिल यऽ कि जखन जे कहे तखन हम दऽ दै छियै। ओ अनहर सब कहे है बलू दिल दिल आ कोई जाने कि अनहर कते एते बिल। एहि छौड़ा के हम बार बार कहै छलियै रे ई बहु भोज नहि करिहे, तऽ ई अपना मर्जी से बहु भोज केलक आ रुपैआ अंगने तने थाम ता बाची आ दुनिया भर के पैसा खर्चा होई। अहाँके पता नहीं है, चुना लाल कहलकै हाँ। बढ़िया आमदनी हेतै। आइयो तऽ केना आमदनी हेतै? कोनो बिजनेस थोड़ी है से आमदनी हेतै। कोई औतै तऽ आमदनी हेतै ने, कोई गिफ्ट देतै, कोई पाइ देतै, रंग बिरंग के सब देतै। आइयो हाँ। तऽ हमर भौजाइ एलै तऽ कहाँ कोनो चीज देलकै गो? हम तऽ अंगने में छलियै गो बैठल। पहिले खाना खेतै तब ने देतै कि पहिले पैसे दऽ देतै? खाना खेतै तब देतै पैसा? हाँ। आँय, हमरा मालूमे नहि छल गो। अहाँ तऽ नहि ने मालूम है कोनो चीज। जाइ छै कते खर्चा कऽ के एलियै, ओनाहितो कर कर के तऽ ऊपर होबो होतै ना। ऐसे बेसी हमर हेतै आमदनी, 5000 से ऊपर हेतै, देख लेबै अहाँ। अच्छा चलू कोई बात नहीं, तब तऽ अपना और ये है बहु भोज करब एक दिना, जब ज्यादा आमदनी एतै ना तऽ दुनू हाँ। प्राणी करब आ सबके बोलायब। आइयो। हाँ। आइयो छौड़ा के कहाँ कोई एलै गो ससुरा ससुराल से या? केना ने अचानक लड़का तहन माँ फोन केलकै कि धरफड़ में हमरा आबऽ पड़ल। आइ कहाँ ना बहु भोज रखने है, बहु भोज। हाँ, हाँ, हेलो। ठीक छै तऽ राखै छी, राखै छी। कनि ससुराल से आदमी आबि गेल छै हमर। हर आदमी ने, हम औरत छी। आ जा। सरोजनी जी, नमस्कार, गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो। और सब, और सब बढ़िया छियै? इएह इएह देखियौ, पंडाल देखियौ, सजा। इएह पंडाल सजेलियै हन। देखै छियै, टेबुल दू दूटा लगा देलियै, कुर्सी से लागल छै बढ़िया से। बड़ नीक सजल ये। अरे दुनू श्या बहु हम अतै बैसबै, अतै। देखियौ, कैला बैसू। अते दिन से नहीं बैठल छी से जर में? नहीं नहीं, बात नहीं बुझलियै यहाँ। आइ आइ अहाँके पता हे है कि हमर रिसेप्शन छै। रिसेप्शन में तऽ ओने भोज भात चलैत रहत ओहि कता। आइ कता हम बैसल रहबै। आइ कते मजा एतै, लोक सब एतै, गिफ्ट देतै, आराम से एकदम ठहा ठे जगह एकदम। से तऽ बात सही है, कते 10 रंग के लोक एतै, 10 गो। पसंद ये? बड नीक यो, बड नीक। बियाह हो से नीक आइ लगैयो। चलू चलू, और सब हमर बढ़िया? दाइ कहाँ है? दाइ? हाँ। चलू, ओकरो से भेंटे करा दै छी। आउ आउ, अंगना में है, आउ ना। कहाँ गेलहुँ ये? मैं मरबै है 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 मामी, ये कर कुटुमैता में आबि के एते बड़का खराटा मर्दाबा जकाँ टांग सियाइ के सुतल छी। अरे हमर मामी भेलै। ओ, अहाँ के मामी? हाँ। अच्छा, तऽ हमरो तऽ मामिए लगती। अरे भाई, केना मिर्गी जकाँ छटपटाइ है। उठू ना भाई, उठू ना। हमरा सुतो नहि दैया। हट। अहाँ एलियै कत कत कतऽ आयल छियै? अपना घर छियै कि कर कुटुम आबै छियै? हँ, देखै जाओ, देखै जाओ। जा जा। खैर छोड़ू एकरा, एने आउ, एने हमरा माय से भेंट कर। देखिए बाबुओ हमर अते बैसल छै साक्षात, आ हमर माइयो अते छै। के हो बौआ राम? आउ। गोर लगै छियै। आइ कत आउ सरोजनी जी, हमर सरोजनी भेलै गे माय। ओ, सरोजनी? हाँ। हाँ हाँ। नीके रहू बौआ, नीके रहू, नीके रहू, सोहागवती रहू। आर सब बताओ, बढ़िया है? अहाँ बड़ बढ़िया, ई सब नीक छथिन ना? हाँ, बड़ नीक छी हमरा और के बौआरी हवे बढ़िया। सब कोई बढ़िया छै। चलू ठीक छै, बहुते खुशी के बात। हाँ। आई आई का देखियौ, अचानक में कहै छलै बोलू नहि एतै, देखियौ तऽ एलै कि नहि। एलै तऽ कोनो सामान नहि देख रहल छियै, कहाँ किछु अनलकै? तऽ इएह बात हमहूँ अहाँके छली कहने यौ। रे, फिराइ छौ तोरा। आइए रे, में देखा। मुँह पता लोल धिपा के हम देख देबो, देख देबो छोली धिपा के लोल के। कहै छलै बोलू हमरा बोलू ससुरा से, तऽ बोलू ई लऽ कऽ, ससुरा से ई लऽ कऽ, कहाँ कसु लऽ कऽ एलो? कहाँ कसु लऽ कऽ एलो तोहर सरोजनी रो? खाली हाथ एलो। हमरा बारे में बात करै छथिन? नहीं नहीं नहीं, अपना घर के हाँ, मैटर शांत छै। इएह तऽ हम तऽ भेलियै अपना दूल्हा के घर के सास। मैटर छै, बुझलियै? ताहि दुआरे। लबर लबर बाजै छै, कुछ नहि लऽ के एलै। अरे पिकअप लागल हेतै, पिकअप लागल हेतै रोडे पर। अपना सब एने नहि लागल छै रोड पर। सामान एलै हौ, भरि गेल सामान सब है। ओ, भरि गेल। ओ, ताहि दुआरे ने एके बेर लऽ के एलै। नहि चल, कोई बात नहीं बेटा, चल कोई बात नहीं। सरोजनी जी। हाँ जी। अहाँ ननद से भेंट करबै? हाँ, कहाँ छै ननद हमर? अच्छा, ननदो से भेंट करा। ए, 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 सुतनाइए होइ छै, काम धाम नहि देखनाइ होइ छै। क्या करै छथिन आँय? खाली हम ये भाई चौकी में जे फेंक लै छी। ए भगवान, काली की राति में हम कतऽ सुतबै? हमरा